अच्छा, एकटा आओर हमरा जिज्ञासा अइ जे कुंज बिहारी संगे केना जुड़ाव भेलै अपनेके गीत, मने ओते पॉपुलर हुनकर भेलै, ओ सब फेर केना मिलल छी बात? एकटा सोहागिन सिनेमाके जी गीत हम, ओ गीत ओहिठाम सबटा गीत हमही लिखने छी ओकर। तऽ ओही गीत ओही अन्तर्गत जे है से ओ गीत रही टूटल धागा लिखने ओकरे सिचुएशन। तऽ ओहिठाम जे गाबऽ जे जखन ता जे पी जी सुपर साउंड पटनामे ओकर रिकॉर्डिंग भेल रहै, तऽ ओहिठाम फर्स्ट टाइम कुंज बिहारी जी से हमरा ए अहाँके अथी नहि रहै, ओहिसँ पहिने भेट नहि रहै? नहि। तऽ फेर गीत केना हुनका लग गेलै? तऽ हम देने रही ने ओहि। अच्छा, ए ओतहि देलियै, ओतहि गाबि लेलखिन? जी हँ। ओ पहिने अथी सब बनायल गेलै ट्रैक, तकर बाद इनका बजायल गेलै। तऽ ओ रवि दा एकटा रवि दा रहै बंगाली कोनो अथी रहै, ओ म्यूजिक रहै बनेने ओकर बाद बढ़िआँ। आ ताहिके बाद जे छै से फेर कुंज बिहारी कएटा अपनेके गेने छथिन? ओहिके बाद कए गो गेलखिन, 3-4 टा गेलखिन। हुनका हमर गीत बड़ पसन्द। ओ कतहु कतहु कहबो। हँ, ओ कहबो केलखिन। एकठाम तऽ हम हुनकर सुननहो रहियै जे ई गीत जे छै से गेने रहथिन। अच्छा, जनकपुरके गायक सब आभास लाभ, सुनील मल्लिक, ई सब गेने छथिन कि नहि अपनेके गीत? ललित जी तऽ वृद्धा पेंशन मे ललित जी से गबेलियै। आभास जी, सुनील जी सब नहि गेने। अच्छा, तकर बाद आओर बौआ उदित, आओर कएटा गायक सब? इहो सब नहि गेने छै। नहि।